जय मिथिला। हम छी ललित नारायण झा, अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा पाछा ई केसरिया रंग के एकटा नया ट्रेन अपने सब देख रहल हेबै और एकर नाम छै अमृत भारत एक्सप्रेस। वंदे भारत साधारण जे ट्रेन छलै, अर्थात जे जनरल कैटेगरी के ट्रेन छलै वंदे भारत स्कीम के, तकरा आब अमृत भारत ट्रेन के नाम दऽ देल गेलै। और कही जे भारत के राजधानी, शताब्दी और वंदे भारत एक्सप्रेस के बाद इहो अहाँके तीव्र मध्यम गति के, अर्थात मध्यम तीव्र गति के सेमी हाई स्पीड ट्रेन छै और ई 130 किलोमीटर प्रति घंटा के हिसाबसँ ई चलि सकैए। ई ओहि व्यक्तिके लेल ध्यानमे राखि कऽ ई ट्रेन बनायल गेल छै जिनका हमरा सब श्रमिक कहि सकै छियै और हमरा सब मिथिलामे छी, अर्थात लेबर जोनमे छी। ई कृपा जे छै से एहिठुनका सरकार जे 38 सालसँ, 33-34 सालसँ एहिठाम मुख्यमंत्री बनि कऽ बैसल छथि, तऽ हुनका लोकनिक रहमो करम पर या फेर केन्द्रमे जे अलग अलग सरकार एलै ओहि सरकारके जे नीति सब छै या फेर एहिठुनका लोकके जे किछु मानसिकता, तकरा वजहसँ हमरा सब कामगारवला स्टेटमे छी, अर्थात लेबर जोनमे छी। तऽ लेबर जोनके जे लोक हेतै तऽ तकर ट्रेन केहन हेतै? तऽ एहिठाम हमरा सबके भेटल है अमृत भारत साधारण ट्रेन, अर्थात वंदे भारत के जे साधारण जे ओकर प्रारूप छै से ट्रेन हमरा सबके भेटल अमृत भारत के रूप में। आब एहि अमृत भारत के जे इनॉग्रेशन, जे उद्घाटन छै, से संभावित छै जे 29 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरी झंडी, हरियर झंडा देखा कर एकर शुभारंभ करता। और ई ट्रेन खास कऽ बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, गुजरात और महाराष्ट्र एहन जगह के ध्यान में राखि कऽ बनायल गेलै। और कहल गेल छै जे सामान्य श्रेणी के जे ट्रेन छै ताहिसँ 15% एकर अधिक किराया राखल जेतै। तऽ कुल मिला कऽ बात ई छै जे जे केओ गोटा लग्जूरियस जे ट्रेन छै वंदे भारत एक्सप्रेस ओहिमे जे सफर नहि कऽ सकै छथि, अर्थात जे मजदूर छथि, जे कामगार छथि, जे श्रमिक छथि, तिनका सबके लेल ई ट्रेन बनायल गेलनि हेँ। 22 रेकके ई ट्रेन हेतै और ओहि ट्रेनमे कुल मिला कऽ जे छै से 12टा शयनयान कक्ष हेतै, अर्थात स्लीपर हेतै, और 8टा जे छै से अनरिजर्व अर्थात जनरल हेतै, जाहिमे लाइन लागि कऽ जे चढ़ल जाइ छै, जे मजदूर सब चढ़ै छथि। तऽ कुल मिला कऽ 20टा बोगी भऽ गेलै और 2टा जे बोगी छै ताहिमेसँ लगेजके लेल, अर्थात सामान, और ओहिके बाद जे दिव्यांगजन छथि तिनका लेल और जेनरेटर यान इत्यादि जे छै से एहिमे भऽ सकै छै। तऽ कुल मिला कऽ 22 रेकके ई ट्रेन छै और एकरो जे इंजन छै से अमृत भारत, वंदे भारत, अमृत भारत एक्सप्रेसके जे इंजन छै से वएह वंदे भारत और एहन तरहक जे ट्रेन छै जकरा पुष्पुल कहै छियै, जे बहुत जल्दी अहाँके पिकअप पकड़ि लै छै, तऽ तहे हिसाबके ई ट्रेन छै। और एकर चलेबाक जहाँ तक बात छै, खास कऽ ई एहन तरहक कयास लागि रहल छै जे दरभंगासँ सीतामढ़ीके रूटसँ फेर मुजफ्फरपुर होइत ई दिल्ली तक जेतै। तऽ कुल मिला कऽ हमरा सभक नसीबमे जे छै से अमृत भारत एक्सप्रेस है और अमृत भारत एक्सप्रेसके हमरा सब स्वागत करिए, कारण एहि दुआरे जे हमरा सब लेबर स्टेट जोनमे रहि रहल छी, तऽ एहिसँ बेसीके कल्पना की कऽ सकै छी? और सबसँ बड़का बात छै जे जखन दरभंगाके सांसद गोपाल जी ठाकुर रेलवेके अस्थायी समिति जे छै ताहिके स्टैंडिंग कमिटीके ओ मेंबर छथि और हुनका बुते एखन तक नहि कोनो राजधानी टाइप जे छै से वाया वाला ट्रेन आनल भेलनि या फेर नहि कोनो वंदे भारत, जखन कि ई सब गोटा जनै छै जे समस्तीपुर डिवीजनमे सबसँ बेसी पैसा जे छै से दरभंगा जयनगर रूट दऽ रहल छै, लेकिन तकरा बावजूदो, सांसदके रहलाके बावजूदो, रेलवेके स्टैंडिंग कमिटीके मेंबर रहलाके बावजूद जे छै से हुनका बुते एकटा ट्रेन नहि आनल भेलनि। कुल मिलाकऽ बात इएह छै जे हमरा सब लेबर स्टेट जोनके रहनिहार छी और हमरा सभक जे नसीब है से इएह अमृत भारत एक्सप्रेसके लऽ कऽ हमरा सब वएह बात जे कन्हा कुकुर मारै तिरपित, तऽ हमरा सब कन्हा कुकुर छी, अर्थात जे समस्त मिथिलावासी छी तिनका नसीबमे ई अमृत भारत एक्सप्रेस है और वएह जे छै से बाबाजीके बेल और हाथे हाथे गेल वाला बात छै। तऽ ई ट्रेनके हमरा सब स्वागत करी, कारण एहि दुआरे जे हमरा सब लेबर सप्लाई जोनमे छी। बिहारसँ, झारखण्डसँ, उत्तर प्रदेशसँ सौंसे काज करैके लेल लोक जाइ छथि, अपन जीवन यापन करैके लेल जाइ छथि और हुनका सबके चूँकि ओ सब लग्जूरियस या प्रीमियम क्वालिटीके या प्रीमियम स्तरके जे ट्रेन छै तकरा ओ सब एफोर्ड नहि कऽ सकै छथि, अनअफोर्डेबल छै, ओ हुनका लोकनिक पहुँचसँ बाहर छनि। तऽ तैँ हमरा सभक लेल जे छै से ई ट्रेन हालाँकि अत्याधुनिक ट्रेन छै, जतऽ किछु नहि भेटै छै ततऽ जँ इहो भेट गेलै तऽ धन्यवाद ओहि सरकारके। हालाँकि एखनो सस्पिशन बरकरार छै जे जयनगरसँ चलतै कि दरभंगासँ चलतै। नहि डी आर एम किछु कहबाक लेल एहिपर तैयार छथि फिलहाल, नहि स्टेशन मास्टर किछु कहबाक लेल तैयार छथि या नहि मुख्य जनसंपर्क अधिकारी अर्थात जे CPRO छथि से किछु बात बजबाक जे छै से तैयारी। सब गोटाके इएह कथन छनि जे हमरा सब एखन स्टिल वेट एंड वॉच वाला स्थितिमे छी, जे हमरा सबके जाहि तरहसँ ओहिठामसँ आगाँसँ आदेश आयत तकरा हमरा सब पालन करब। लेकिन उम्मीद छै जे 29 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकरा हरी झंडी देखा कऽ रवाना करतथि। और एखन जे सूत्रसँ खबरि भेट रहल अइ ओ ई जे दरभंगासँ लऽ कऽ सीतामढ़ी होइत ई जे छै से अहाँके नई दिल्ली तक चलेबाक बात छै। तऽ अमृत भारत ई एक्सप्रेस छै, तमाम तरहक चीज अपने बताइए देलहुँ हेँ कि एकर फीचर्स छै और जेना जे परिचालन एकर हेतै तऽ न्यूज़के लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरिके लेल अपने लोकनिसँ एतहिए विदा चाहब और अंतमे एकेटा आह्वान करब जे अपने सब जँ चैनल यूट्यूब पर देख रहल होइए तऽ एकरा सब्सक्राइब कऽ देबै, जँ फेसबुक पर देख रहल होइ तऽ एकरा शेयर जरूर करी और जँ इंस्टाग्राम पर देखैत होइ एकरा फॉलो अवश्य कऽ दियै। इंस्टाग्राम ट्विटर अगर कतहु देखैत होइए। अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब, फेर भेटै छी कोनो दोसर न्यूज़के संग। ताधरिके लेल सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Madhubani. Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।